यो डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, यो डॉक्टर साहेब। की भेल यौ? देखियो ना बाबा गेल छलै जनकपुर, चोट पटक लागि गेल है, चेक कऽ दियौ ना। अच्छा अच्छा, अपने बैसल जाय, ओतऽ बैसल जाय, अपने एहिठाम चलि जाउ। जी जी। ई राखल जाय बाबा जी, बाबा ई राखू, नीचा ने राखू ई। इहे तऽ एगो सहारा है। अच्छा राखू राखू, ठीक भऽ जेतै अपने के, कि सबे ठीक भऽ जेतै, हम छी ने डॉक्टर लग चलू, सब ठीक भऽ जेतै। ई हटाउ बाबा, ई हटाउ, खोखू तऽ। हाँ हाँ, ठीक भऽ जेतै सब, की आराम से ठीक होतै। श्वास लू तऽ। अपने के पहले आब सबसे पहले की करऽ पड़तै, टेटनस के सुइया लिए पड़तै, कि अहाँके मारि, अहाँके मारि से कफ ऊपर भऽ गेल है, आ कफो के सिरप या छै कि कफो दिए पड़तै। पहले टेटनस के सुइया लिए पड़तै। हाँ साफ तो करो। हाँ आराम से, आराम से, भऽ गेलै, भऽ गेलै। की आराम से, आराम से भऽ जेतै। रुकू रुकू रुकू, ठीक बात, ठीक बात, सब ठीक बात। ये हटाओ ना अपने यौ। हमर ई झोलना कहिया हटतै? भऽ जेतै, 7 दिन मे आयब ने तऽ अहाँके दवाइ दै छी लिख के, 7 दिन सब भऽ जेतै, कि सब क्लियर भऽ जायत। आ 7 दिन अयबे करब। ठीक है, ठीक। बुझली, आराम से लगाब, आराम। ए की कहियो, केहन तऽ कपार आदमी सब चलि अबै है, पसैना पसैना कऽ देलक, की की कहू, चलि अबै छै से। रे पकड़ न रे। पकड़ने तऽ छियै, तोरा बुझाय नहि है। कहै छलै मोटरसाइकिल पर चढ़त, गेलक बस पर। अरे की कहै छै, मोटरसाइकिल पर हमरा धोती तोती सब धिया जाइया। दिनेश भैया जे अभी तक नहि एलै, जनकपुर गेल छलैया, एगो बुढ़वा गेल छलै पोताके नगरता बनबऽ। देख न, हमहूँ इंतजार करै छी, पेड़ा तकै छी, कहाँ एलै? देखा देख केना की है। दिनेश भैया देख हौ, की एलै बाबा, देख। देख देख, कहै छलियै, देख चलि एलै। कथी भेल हौ, कथी भेल? आराम से बैठाब, आराम से बैठाब। ठहरो न तोरा सब। अरे लोटना, ई की भऽ गेलै बाबा के रे? बैठा द हमरा। कहै बैठा छलियौ। बाबा, बैठा बैठा। देख तऽ, देख। ई तऽ सब तर खूने खून भऽ गेल छै, बाप देख रे तऽ, सब ई बाप। पट्टी उट्टी सब तर लागि गेलै। कह तऽ, बाप रे बाप, कथी भेल बाबा हौ? की कहियौ, जनकपुर गेल छली पोता के नगिरता बनब, से नगिरता उगिरता बना के से अबै छली तऽ लोटना कहलकै गाड़िए पर चलब बाबा। तऽ हम कहलियै रे हमरा बस पकड़ा दे, सघारा चौक पर उतरि जायब, से चूड़ा डाल बूट कीन दे आ चीनी वाटर पानी। नहि नहि, मिनी वाटर। उहे पानी से ओहि बाटे अबै छली रे ससुर रे, हटा कऽ राख न हाथ। अच्छा, हटले रे। छी, ल ल। से पानी बोतल रखने छली आ गाड़ीमे धोती पर आ चूड़ा फँकैत अबै छली। से कहै छियौ, जर्किनमे पानीके बोतल छिहुल कऽ कनिया छलै बैठल, ओकरा सीट तरमे चलि गेलै ओ बोतल गुड़िक कऽ। से कहलियै कनिया कनि टांग उठाब, पानी निकालऽ के है। ओहो। एतबे बात कहिते छियह कि बौआ मारिते ठुनका से मुँह कान सब, मुँह कान सब फुला के बजरंग बली बना देलक। जेहो चारि को रहे अगल बगल, सब मिल कऽ हमरा मारलक बौआ। बड्ड मारि मारलक बाबा के। चलो चलो, दवाई खाइ के लेटे चल। रे रुक न, बात विचार कर देना, टोला पड़ोसा लोग के नहीं कहबै तऽ केकरा कहबै रे? उएह बात पर तोरा मारे जा है। चलो न, दवाई खाइ के लेट है। चलो चलो, ल लाठ ल, चलो ल, चल रे, ल। रे ऊ हाथ छोड़ ना रे। ल चल छोड़ी। अच्छा ले चल। की बात है, उ बुढ़वा के मार पीट के नहीं बड़ जोर जे की बात है जे केला मार के पिटलकै? हौ दिनेश भैया, नहि बुझल ह? आँय? गेल छलै जनकपुर। ल। तऽ आई बस मे जे सीट के तर में पानी गिर पड़ल छलै, बुझल? जे कनिया छलै बैठल, ओकरा कहलकै, कनिया, टांग उठाब, पानी निकालै छियै। वही पर देलकै सोझे बाबा के तरतराब। पूरा बस के आदमी देलकै सोझे, मारैत मारैत हनुमान जी बना तऽ देलकै। कनिया बढ़िया होत छलै होत, उ सोचि लेलकै होत गलत बात, तऽ ओहिके लऽ कऽ बसवला सबके मिलके मिलके धो देलकै, मार के। भगवान जाने, देख आब तऽ वएह केना बात की। छै, हँ। लाभ हम चलै छियै। अच्छा, ठीक है। बैठऽ। चल।